टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। नमस्कार, टुडे समाचार में अपने के स्वागत है। हम प्रमोद शाह। समाचार शुरू करी दशैं के पांचम दिन स्कंद माता की पूजा भरल संबंधी प्रसंग सँ। हिंदू नेपाली सबके महान पावन बड़ा दशैं अंतर्गत नवरात्रि के पांचम दिन बुध दिन स्कंद माता भगवती के पूजा कयल जा रहल अछि। घट स्थापना संगे शुरू होवला नवरात्र में नवदुर्गा के 9टा रूप सबके पूजा करबाक धार्मिक परंपरा अछि। पांचम दिन सेहो देशभरि के नवदुर्गा मंदिर आ शक्तिपीठ सब में पूजा करबाक प्रचलन अछि। कोरोना वायरस के संक्रमण पसर के आशंका में एहि वर्ष देशभरि के शक्तिपीठ सब में नित्य पूजा मात्र कयल जा रहल अछि। भक्तजन सबके नवदुर्गा मंदिर आ शक्तिपीठ सब में जाकर पूजा करबाक रोक लगाओल गेल अछि। बुध दिन राजधानी के गृहेश्वरी मैती देवी, दक्षिण काली, कालिका स्थान, शोभा भगवती, तलेजू भवानी आ विजेश्वरी में नित्य पूजा कयल जा रहल अछि। तहिना नक्साल भगवती, भद्रकाली आ इंद्रायणी लगायत के दुर्गा देवी के शक्तिपीठ सब में सेहो आइ पूजा कयल जा रहल अछि। दशैं पाबनि के सत्य ऊपर सत्य, आसुरी शक्ति ऊपर दैवी शक्ति के विजय के प्रतीक के रूप में मनाओल जाइत अछि। माता दुर्गा आसुरी प्रवृत्ति के प्रतीक के रूप में रहल चंड, मुंड, शुंभ, निशुंभ आ रक्त बीज लगायत के राक्षस के वध कर लेने 9 रूप के दुर्गा पक्ष के अवसर में विशेष पूजा होइत अछि। नवरात्र भरि दुर्गा सप्तशी, चंडी, श्रीमद् देवी भागवत आ अन्य देवी स्त्रोत एवं स्तुति के पाठ कयल जाइत अछि। धार्मिक विश्वास अनुसार भूमि में रहल वीर्य बीज शक्ति से स्कंद के जन्म देने भेला से माता पार्वती के ई रूप के स्कंद माता कहि के पूजा कयल जाइत अछि। स्कंद माता के बदन वर्ण उज्जर चित्रण कयल गेल अछि। ई देवी मानस गद्दी में बैसल आ हाथ में कमल के फूल धारण कयने अछि। स्कंद माता देवी के भक्ति केला से संतान सुख पेबाक संगहि उर्वरा से धरती सुसंपन्न हेबाक धार्मिक विश्वास अछि। शिव के गर्मी से वीर्य बीज बनल आ ओहि से कार्तिकेय या स्कंद के जन्म भेला से स्कंद माता के कर्म आ परिश्रम के प्रतीक मानल जाइत अछि। संघीय सरकार कोरोना वायरस संक्रमित सबके इलाज नहीं करबाक निर्णय सार्वजनिक केलाक बाद चौतरफी आलोचना भऽ रहल समय प्रदेश नंबर 2 सरकार निःशुल्क इलाज करबाक जनौलक अछि। प्रदेश 2 सरकार कोरोना वायरस संक्रमित के इलाज आ परीक्षण में लागयवला संपूर्ण सहयोग करत। मुख्यमंत्री लालबाबू राउत कोरोना वायरस संक्रमित के इलाज में कोनो कमी आबय नहि देबाक बतौलक अछि। प्रदेश 2 में संघीय सरकार कोरोना वायरस संक्रमित के इलाजक लेल विशेष सहयोग उपलब्ध नहि करौने आरोप लगबैत आगामी दिन में सेहो सकधरि संपूर्ण सहयोग करबाक ओ बतौलनि। प्रदेश सरकार सब जिला में कोरोना वायरस संक्रमित के इलाज के प्रबंध मिलौने जनबैत मुख्यमंत्री राउत संघीय सरकार खर्च नहि देने रहितो प्रदेश सरकार सहयोग के निरंतरता देबाक बतौलनि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय कोरोना वायरस संक्रमित के इलाज खर्च स्वयं देबय पड़बाक सूचना सार्वजनिक केलाक बाद संघीय सरकार के आलोचना भऽ रहल अछि। भारत के दिल्ली सरकार कोरोना संक्रमित के संपूर्ण इलाज निःशुल्क केने आ अन्य रोग के इलाज सेहो सरकारी अस्पताल में होबय नहि सकल तऽ निजी अस्पताल में करौला के खर्च समेत राज्य सरकार देबाक पोस्टर संगे राखि कऽ स्वास्थ्य मंत्रालय के सूचना के सामाजिक संजाल में विरोध कयल गेल अछि। प्रदेश सरकार कोरोना वायरस संक्रमित के इलाज में हरसंभव सहयोग करत मुख्यमंत्री राउत कहलनि। कोरोना वायरस संबंधी टेस्ट सब सेहो निःशुल्क रूप में हैत हुनकर कहब अछि। 2 नंबर प्रदेश सभा के 4म अधिवेशन मंगल दिन से औपचारिक रूप में अंत भेल अछि। एखन धरि प्रदेश सभा में 52टा विधेयक दर्ता भेल रहितो 40टा विधेयक पारित भऽ चुकल अवस्था अछि तऽ विधेयक में रहल त्रुटि सब सेहो संशोधन करबाक क्रम जारी अछि। 4म अधिवेशन के 5 महीना अवधि में 18टा विधेयक प्रदेश सभा से पारित भेल अछि। एहिसँ पहिने प्रदेश सभा से 22टा विधेयक पारित भऽ चुकल छल तऽ 12टा विधेयक दर्ता भऽ कऽ सभा में पेश भेल अछि। प्रदेश सभा सचिवालय के नियमित सचिव रंजीत कुमार यादव 4म अधिवेशन में प्रदेश अनुसंधान ब्यूरो के स्थापना, काम, कर्तव्य आ अधिकार, स्वास्थ्य संस्था सेवा, प्रदेश के वन व्यवस्थापन, उद्योग व्यवस्थापन, प्रदेश पदक, मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान आ दुग्ध विकास बोर्ड गठन संबंधी व्यवस्था लगायत के विधेयक सब पारित भेल जानकारी देलनि। ओहि अवधि में निजामती कर्मचारी सभा के गठन, बाल बालिका संरक्षण, गांव सभा आ नगर सभा के कानून निर्माण, गांव सभा, नगर सभा आ जिला सभा के कार्य संचालन, प्रदेश संचार, प्रदेश रेडियो, एफएम आ टेलीविजन के संचालन आ स्थानीय तह के पदाधिकारी तथा सदस्य पावे वाला सेवा सुविधा लगायत के विधेयक सेहो पारित भऽ कऽ कानून बनि चुकल जानकारी देलनि। ओ विधेयक पर विमर्श कर जमा 37टा बैठक बैसल छल। कोरोना महामारी के कारण चारिम अधिवेशन के बैसार में अधिकांश प्रदेश सभा सदस्य जूम बैठक मार्फत विधेयक में 2/3 बहुमत पहुंचा कर पारित कयल गेल निमित्त सचिव यादव बतौलनि। एखन धरि पारित भेल विधेयक में से 13टा ऐन प्रदेश प्रमुख से प्रमाणीकरण भेल आ कानून मान्यता पाबि चुकल स्पष्ट कयलनि। प्रदेश सरकार 40टा कानून निर्माण केने रहितो संघीय कानून नहि बनला के कारण से कार्यान्वयन के समस्या उत्पन्न भेल आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जानकारी देलनि। एखन नेपाल में उल्लेखनीय मौसमी प्रणाली नहीं रहल जल तथा मौसम पूर्वानुमान महाशाखा जनौलक अछि। देशक पहाड़ी क्षेत्र में आंशिक बदली रहि कऽ बाकी क्षेत्र में मौसम सामान्यतः सफा रहल अछि। आइ बेरिया प्रदेश नंबर 1, बागमती, गंडकी, कर्णाली प्रदेश में आंशिक से सामान्य बदली रहि कऽ अन्य क्षेत्र में मौसम सामान्यतः सफा रहत। प्रदेश नंबर 1 आ बागमती प्रदेश के 1-2 स्थान में हल्का वर्षा के संभावना रहल महाशाखा जनौलक अछि। आइ काठमांडू के अधिकतम तापक्रम 28 डिग्री सेल्सियस आ न्यूनतम तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अनुमान कयल गेल अछि। टुडे समाचार में बेर भेलै छोट छिन व्यावसायिक विश्राम के। यसपालि आउन नमिल्ने भयो आमा। अँ यो दसैँमा निधार खाली नै हुने भयो। दसैँमा निधार खाली राख्न हुन्न नि बाबु। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै नयाँ साथी बनाउँदै रिसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोकोफन। चोको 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 चोकोफन। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो त्यही भएर आइयो। ए ए ए कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? जुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठिक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट। क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? आशा हो तिमी मेरो, भरोसा हो तिमी मेरो, तिमी नै हौ सपना अटुट, तिमी सहयात्री। मेरो। टिभीएस बाइक वा स्कुटर किन्नुहोस् र जित्नुहोस् स्योर सर्ट रु 9,000 सम्म वा 0% ब्याज दरमा फाइनान्स वा बजार मूल्य भन्दा थप रु 15,000 सम्म एक्सचेन्ज बोनस पाउनुहोस्। साथै बम्परमा किने पनि नकिने पनि अपाचे आरआर 310 जित्नुहोस्। टिभीएस, दशैंको आशा। नाममै यसको शक्ति छ, नाममै सङ्गीत छ, नाममै पहिचान छ, नाममै यसको जीत। Tansen OPC cement. छोटछिन व्यावसायिक विश्रामको बाद पुनः स्वागत अछि टुडे समाचार में। बाकी प्रसंग, प्रदेश के कर पाव पड़बाक कार्य में संघ अनावश्यक हस्तक्षेप कऽ प्रदेश के हक अधिकार हनन करबाक प्रयास केने प्रति प्रदेश नंबर 2 सरकार गहिरगर असंतुष्टि जनौलक अछि। प्रदेश नंबर 2 प्रदेश प्रहरी ऐन के निर्माण क चुकल अवस्था में प्रहरी भरनाक लेल प्रदेश कार्यान्वयन करऽ सँ बेसी पहिने ही संघ प्रदेश के हस्तक्षेप कर जगह प्रहरी भरना के विज्ञापन निकालने प्रति असंतुष्टि जनबैत अदालत के समक्ष पहुंचबाक भेल अछि। आंतरिक मामला तथा कानून राज्य मंत्री सरोज सिंह कुशवाहा संविधान के आधार में प्रदेश आ संघ चल पड़बाक आ अधिकार के बांटफाट के विषय में प्रदेश प्रहरी भरना कर पाव पड़बाक में केंद्र बेर बेर प्रहरी भरना के लेल विज्ञापन निकालने प्रति प्रदेश सरकार के आपत्ति रहल बतबैत संघ निकालने प्रहरी भरना प्रक्रिया के यथाशीघ्र नहीं रोकलक त प्रदेश अदालत के गेट ढकढकाइत चेतावनी देलनि। हेर्नुहोस्, यसमा कहीँ कतै बाजमबाज अवस्था छैन। संविधानले चाहिँ एकअर्काको चाहिँ अधिकार सुनिश्चित गरिदिएको छ। अब संविधानको आधारमा चाहिँ सङ्घले पनि चल्नुपर्छ, प्रदेशले पनि चल्नुपर्छ। प्रहरीको सवालमा चाहिँ संविधानले चाहिँ एकल सूची अन्तर्गत चाहिँ स्पष्ट रूपमा चाहिँ प्रदेशको अधिकारमा चाहिँ राखिदिएछ। अब सुरुदेखि नै यो विषयहरू चल्दै आइरहेको छ र हामीहरूले पटक पटक चाहिँ यो आवाज उठाइरहेछौँ। जस्तो कि तपाईँहरूलाई जानकारी भएको विषय छ, हामीहरूले चाहिँ प्रहरीको चाहिँ ऐन करिब करिब 1.75 साल भइसकेको छ पास गरेको छु र केन्द्र सरकारले चाहिँ मापदण्ड बनाउनु पर्ने अवस्थामा छ र केन्द्र सरकारले पनि बनाएको छ। महामहिम राष्ट्रपतिले चैत 20 गतेको प्रमाणित पनि गरिसक्नु भएको छ र अहिलेसम्म अब यो करिब करिब 6-7 महिनाको पिरियड बितिसकेको छ, अहिलेसम्म पठाउनु भएको छैन। समायोजनको कुरा छ, अहिले पनि ढिला सुस्ती अवस्था छ र भर्खर अहिले अब जुन अधिकार बाँडफाँडको कुरा छ त्यसमा चाहिँ प्रदेशले आफ्नो हिसाबले चाहिँ प्रहरी भर्ना गर्ने चाहिँ उहाँको अधिकार क्षेत्रमा पर्छ र अहिले केन्द्र सरकारले बारम्बार चाहिँ जुन प्रहरी भ्याकेन्सीहरू निकालिरहेको छ त्यसमा प्रदेश सरकारको आपत्ति छ। यदि अहिले जुन भर्खर जुन भ्याकेन्सी जुन निकालेको छ त्यो केन्द्र सरकारले रोक्दैन भने हामी मुद्दा दिन्छौँ र मुद्दाको प्रक्रियामा हामी भइसकेको छौँ। प्रदेश 2 संघ सरकार संग बेर बेर जुधा के कोशिश केने आ काम कम केने आरोप प्रति कहैत प्रदेश के प्रवक्ता समेत रहल राज्य मंत्री कुशवाहा एहि किसिमक आरोप निराधार रहल आ संहिता में उल्लेख कयल गेल विषय वस्तु सब अवलंबन नहीं होते एक दोसर ऊपर आरोप प्रत्यारोप चलैत रहबाक बतौलनि। ओ कहलनि प्रदेश सरकार करऽ चाहने मुदा कानून रोकि देने अछि, जाधरि केंद्र मापदंड नहीं बनाओत ताधरि प्रदेश सरकार आगा नहीं बढ़ सकत। प्रदेश में कर्मचारी नहीं अछि, सचिव सब केंद्र के मार्फत में रहला से करऽ चाहने रहितो किछु कर नहीं सकल उफराक देलनि। यो आरोप चाहिँ म यसलाई निराधार भन्छु। अनि तपाईले खालि नामले भनिदिनु हो संहितामा प्रदेश गइसकेको छ, देश गइसकेको छ त्यो भनेर हुँदैन। संहिताको केही धेरै फ्याक्टरहरू छ, त्यो फ्याक्टरहरू जबसम्म अवलम्बन हुँदैन तबसम्म यो एकअर्कामाथि चाहिँ आरोप प्रत्यारोप चलिरहन्छ। प्रदेश सरकारको जहाँ तक सवाल हो प्रदेश सरकारको, प्रदेश सरकारले त गर्नको लागि त हर हमेसा तयार छ, तर कानुनले त रोकिरहेको छ। कतिपय संविधानले चाहिँ यस्ता कानुनहरू निर्माण गरेको छ कि जबसम्म केन्द्र सरकारले मापदण्ड बनाउँदैन तबसम्म प्रदेश सरकार अगाडि बढ्न सक्दैन। अहिले पनि अवस्था त्यही छ। अब कामको डेलिभरी दिनको लागि त कर्मचारीको त धेरै महत्त्व हुन्छ र अहिलेसम्म प्रदेशको मार्फतमा कर्मचारी छैन, सचिवहरू चाहिँ सबै चाहिँ केन्द्रको मार्फतमा हो। अब त्यहाँ समस्या भइरहेको छ। जबसम्म त्यो काम गर्ने कर्मचारीहरू प्रदेशको अधीनमा हुँदैन यस्ता समस्याहरू भइरहन्छ र यसमा चाहिँ शङ्का र उपशङ्का उत्पन्न हुने एउटा वातावरण सिर्जना हुन्छ। र तपाईहरूको माध्यमबाट म के जानकारी गराउन चाहन्छु, यो सुरुवाती अवस्था हो। सुरुवाती अवस्थामा चाहिँ कानुन निर्माणको चरणमा छ। अब कानुन निर्माणको चरणमा अलिक के हुन्छ, अप्ठ्याराहरू हुन्छ। जबसम्म कानुन चाहिँ पूर्ण रूपले आफ्नो रूप लिँदैन तबसम्म राज्यमंत्री कुशवाहा प्रदेश 2 एखन धरि 32टा विधेयक पास कऽ चुकल आ एखनो पेश कयल गेल अवस्था में रहला सँ प्रदेश किछु नहि कहि आकलन नहि करऽ आग्रह कयलनि। प्रदेश नंबर 2 सरकार छठि के बाद प्रहरी भरना के लेल विज्ञापन निकालबाक घोषणा कऽ चुकल अवस्था अछि। विश्वभरि कोरोना वायरस संक्रमण ठीक होबला के संख्या 3 करोड़ 6 लाख से ऊपर भेल अछि। विश्व में आइ भिनसर धरि में कोरोना संक्रमण ठीक होबला के संख्या 3 करोड़ 6 लाख 16,655 पहुँचल अछि। एखन कोरोना वायरस के कुल संक्रमित के संख्या 4 करोड़ 10 लाख 22,134 रहल अछि। एखन धरि कोरोना संक्रमण से 11,28,879 गोटे की मृत्यु भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी प्रभावित राष्ट्र संयुक्त राज्य अमेरिका में कोरोना संक्रमित के संख्या 85,19,000 से बेसी पहुँचल अछि। ओहिठाम कोरोना संक्रमण से 2,26,000 से बेसी के मृत्यु भेल अछि त संक्रमित में से 55,34,000 से बेसी ठीक भऽ चुकल अछि। भारत में एखन धरि कोरोना संक्रमित के कुल संख्या 76,49,000 पहुँचल अछि। ओहिठाम कोरोना संक्रमण से 1,15,000 से बेसी के मृत्यु भेल अछि त संक्रमित में से 67,92,000 ठीक भऽ चुकल अछि। नेपाल में कुल संक्रमित के संख्या 1,39,129 पहुँचल अछि त संक्रमित में से 96,609 गोटे ठीक भऽ चुकल अछि। एहिठाम कोरोना वायरस संक्रमण से मृत्यु होला के संख्या 765 पहुँचल अछि। Indian Premier League IPL cricket में किंग्स 11 पंजाब शीर्ष स्थान में रहल दिल्ली कैपिटल्स के 5 विकेट से हरौलक अछि। दुबई में भेल खेल में पंजाब नेपाली लीग स्पिनर संदीप लामिछाने आबद्ध टीम दिल्ली के हरौलक अछि। दिल्ली देने 165 रन के लक्ष्य पंजाब 19 ओवर में मात्र 5 विकेट के क्षति में पूरा करने छल। टॉस जीत के पहिने बैटिंग केने दिल्ली 20 ओवर में 5 विकेट के क्षति में 164 रन बनौने छल। जीत संगे पंजाब 10म खेल में 8 अंक जोड़िकऽ तालिका के 5म स्थान में ऊपर आयल अछि। दिल्ली 10 खेल में 14 अंक जोड़िकऽ शीर्ष स्थान में रहल अछि। बेस त टुडे समाचार एखन के लेल एतबे। हम प्रमोद के विदा दिअ। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।